एहि मन्दिरके की इतिहास अहाँ सबके एहि जानकारी? मन्दिरके इतिहास छै जे 250 वर्ष लगभग पूर्व से के जे ई अद्भुत रूप छनि, ई जे प्रतिमा छै, तकरा अहाँके देखाबैके प्रयास करता। कनि नजदीक आबि जाथि, सहयोगीके कहब कनि नजदीक आबथि। आओर एहिठमा जे छै से बाबाके ई सुन्दर जे छै से बाबाके विशाल जे छै से शिवलिंग एहिठमा स्थापित छै। आओर ई शिवलिंग जे छै से एहिपर मे जल फूल भक्त सब जे छै से एहिठमा पूजा करैके लेल आबै छथिन। बाबाके जे नन्दी, बाबाके जे सवारी छथिन नन्दी, से या बगलमे नन्दी महाराज छथिन। ओहिठाम मांगलिक कार्यक्रम होइ छै। आओर चलै चलैत चलैत कनि बाहर प्रांगण तक सेहो चलै छी। प्रांगणके बाबाके मन्दिरसँ लए कऽ कमला तट पर तक जे मनोरथ पुरै छै, जिनका धियापुता नहि होइ छै, जन्म लै छै, तऽ सभक एहिठाम आबि कऽ मूड़न करबै छथिन। आ मूड़न करबैत आ जे सकै छथिन से बाबोके दै छथिन आ पण्डो बाबाके दै छथिन। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागो मैथिलमे। हम शिवम कुमार चौधरी एखन उपस्थित छी दरभंगा जिलाके बेनीपुर प्रखंडके महिनाम पहद्दी गाँवमे। हालाँकि एहिठमासँ किछु दूरी परमे महिनाम घाट पड़ै छै आओर ई पहद्दी मौजेके अन्तर्गत आबै छै। ई मन्दिर, एखन ई मन्दिर जे छै से बाबा भूतनाथके मन्दिर छै आओर एहिठमका इतिहास बहुत विख्यात इतिहास छै, जे अहाँ सबके आइ देखाबैके लेल एलहुँ। या एहिठमा किछु ग्रामीण सबसँ बात करब, पुजारी जीसँ बात करब, ओ सबटा चीज अहाँके देखाबैके प्रयास करब। हमर सबके प्रयास लगभग दुर्गा पूजामे जतेक माता रानीके मन्दिर छै, मन्दिर छै ओहिठामसँ, आओर सावनके महिनामे जतेक शिवालय छै ताहिठमासँ हमर सबके प्रयास रहैए जे ओहिठमका ओहि मन्दिरके पूरा ओहिठमका जे दृश्य छै से देखाबैके प्रयास करी, जे ओहिठमका बात विचार छै सबटा चीज अहाँ सबके देखाबैके प्रयास करी। तऽ आइ हमसब उपस्थित भऽ गेल छी महिनाम पहद्दी गाँव स्थित बाबा भूतनाथ मन्दिर परमे आओर एहिठमासँ चलै छी, अहाँ सबके बाबाके दर्शन कराबै छी। हम सहयोगीके कहबनि जे आगू आबथि। ई सुन्दर सन मन्दिरके मुख्य द्वार छियै, प्रवेश द्वार छियै, जाहिठमा ऊपरमे अहाँके सुन्दरसँ देखाइत हैत जे गणेश जीके प्रतिमा विराजमान छनि। एहिके बगलमे जे छै से दूटा बाघके प्रतिमा बनल छै आओर कलश परमे जे छै से नाग साँपके ओ फनवला दृश्य बनायल छै। आओर अन्दर मन्दिर प्राङ्गण देख रहल छी। मन्दिर प्राङ्गणके जँ हमसब बात करी, सबटा चीज अहाँ सबके देखाबैके प्रयास करब, लेकिन आउ पहिने बाबाके दर्शन करबै छी। आब हमसब चलै छी मन्दिरमे, बाबाके दर्शन कराबैके प्रयास करब। सङ्ग सङ्ग हमरा सबके बीच पुजारी जी छथि, हिनको सङ्गसँ हमसब बातचीत करब। बाबा, की नाम यऽ अहाँके? महावीर झा। महावीर झा। आउ अन्दरमे चलै छी। एहिठमा सभटा चीज हमसभ देखाबैके प्रयास अहाँके करब। ई पहिने सभसँ पहिने कहब, सहयोगीके कहब आगू आबथि आओर बाबाके जे ई अद्भुत रूप छनि, ई जे प्रतिमा छै, तकरा अहाँके देखाबैके प्रयास करता। कनि नजदीक आबि जाथि, सहयोगीके कहब कनि नजदीक आबथि। आओर एहिठमा जे छै से बाबाके ई सुन्दर जे छै से बाबाके विशाल जे छै से शिवलिंग एहिठमा स्थापित छै। आओर ई शिवलिंग जे छै से एहिपर मे जल फूल भक्त सब जे छै से एहिठमा पूजा करैके लेल आबै छथिन। बाबाके जे नन्दी, बाबाके जे सवारी छथिन नन्दी, से या बगलमे नन्दी महाराज छथिन। आओर प्रत्येक जगह हमरा सबके ई देखल गेल हन जे नन्दीके जे मुँह होइ छै से महादेव ओ जे शिवलिंग रहै छै तिम्हर घुमल रहै छै। आओर वएह चीज हमरा सबके ओहूठमा देखैके लेल भेटल हन जे नन्दीके मुँह महा शिवलिंग दिसके तरफ घुमल छै। अन्दर मैयाके प्रतिमा सेहो विराजमान छनि, गणेश जीके प्रतिमा सेहो विराजमान छनि। हमसब सबटा चीज जे छै से बातचीत करब, पुजारी जी सङ्गे बातचीत करब। बाबा, एहिठमा जे मेला लागै छै, मानि लिअ महादेवके पूजा होइ छै एहिठमा, कहि कखन कखन भक्त सब जे छै से विशेष रूपसँ आबै छथिन? जेना एहि गाँवमे मन्दिर छै तऽ मानि लिअ ग्रामीण सब तऽ सब दिन आबैत हेथिन पूजा करैके लेल, लेकिन विशाल जे मेला जकाँ लागैत हेतै से कहिया लागै छै? रविके। रविके। आओर एहिठमा जेना जतेक भी शिवालय छै ओहिठमा हमरा सब रहै छै, तहन भक्त सब पहुँचै छै रवि दिन। अखन सब उएह भेल मेला, दूगो एगो कचरी वाला रहै छै, भऽ गेल। प्रत्येक जगह देखै छियै हमसब शिव महादेवके मन्दिरमे जे छै से नरक निवारण चतुर्दशी होइ छै, महाशिवरात्रि होइ छै। एहि सबमे विशेष जे छै से आयोजन होइ छै। पूजा करै छै विशेष। विशेष पूजा करै छथिन आओर ओहिके अलावा एहिठमा नहि? नहि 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 नहि। अच्छा, ई मंदिर के स्थापना लगभग कतेक ईस्वी पूर्व? 400 वर्ष भेलै हँ। 400 वर्ष पूर्व भेलै हँ। एहिठमका किछु इतिहास, एहि मंदिर के इतिहास सब अहाँ सबके जानकारी में यऽ? इतिहास माने? इतिहास मतलब जे मंदिर किया स्थापना भेलै, स्थापना होइके बाबाके जे स्थापना भेलै, जे गोटा स्थापना केलखिन हुनकर ओहिके पाछू किछु मनोकामना हेतै जे हमरा ई पूर्ण हैत तऽ हम बाबाके स्थापना करब। ई जोगियारा पतौरके मालिकके जमीन छलै एहिठाम 1100 बीघा कहचरी छलनि हुनकर, हुनके जेरमे से एगो मसोमात से बनाकऽ मन्दिरके पण्डाजीके राखिकऽ 22 बीघा जमीन देलखिन। जमीन बुड़ल छै आ एकरा बीचमे मरने भऽ गेल छलै मन्दिर। हँ, एहिठना जे छै से सुनाकार, आब तऽ कने घरो अङ्गना भेलै, एहिठाम घर अङ्गना किछु कतहु नहि छलै। हँ, सिर्फ पण्डा रहै छलै। हँ, लोक ई देखाबैके प्रयास करै छी, चूँकि कहलथि या बाबाके खूब रास जमीनो छनि, हालाँकि ग्रामीण सबसँ हमसब सेहो बात करब, लेकिन सहयोगीके कहबनि कनि आगू आबथि। आओर एहिठमा मैया पार्वतीके आओर गणेश जीके जे प्रतिमा विराजमान छनि, हम सहयोगीके कहबनि कनि आगू आबिकऽ अहाँके कैमराके पैन कऽ कऽ देखाबैके प्रयास करता। ई मन्दिरके बहुत जगह हमरा सबके देखल गेल हँ जे महादेव जतऽ शिवलिंग स्थापित रहै छथिन ताहिके अलावा एकटा अलगसँ मन्दिर रहै छनि, सामनेमे मैयाके मन्दिर रहै छनि। आओर एहिठमा हमरा सबके उएहके देखल गेल हँ जे महादेवके जे मन्दिर छनि जाहिमे वेदी परमे महादेव शिवलिंग स्थापित छथिन, ओहिके अन्दरेमे एहन प्रकारके सौभाग्य छै एहिठमा जे अन्दरेमे मैयाके प्रतिमा विराजमान छनि, गणेश जीके प्रतिमा विराजमान छनि। आओर विशेष जे छै से ई एकटा छोट छिन दरवाजा छै, एहिमे जे छै एहिमे की छै? सामग्री रहै छलनि सब चीजके। ई बाबाके जे पूजा होइ छनि से पूजा अर्चनाके जे सामान सब रहै छै से पंडा बाबा सब या आओर यात्रिक सब जे दूर दूरके आबै छथिन तिनकर सामग्री एहिमे रहै छनि। आ जहन हुनकर पूजाके बेर होइ छनि तऽ पंडित द्वारा मंत्र द्वारा हुनकर सब सुसज्जित पूजा एहिठाम जे जानै छथिन यथाशक्ति से करै छथिन। अच्छा, अहाँ ग्रामीण छी? जी। की नाम भऽ गेल? कामेश्वर चौधरी पहती। की एहि मंदिर के की इतिहास अहाँ सबके जानकारी? एहि मंदिर के इतिहास छै जे 250 वर्ष लगभग पूर्व से ई मंदिर बाबा जोगियारा के मालिक हुनकर मसोमात अपना ससुर के नाम पर मे बाबा के एहि जगह पर हुनकर ई अपन प्रॉपर्टी छियनि, ताहि जगह पर ओ अपना एहिठाम स्मारक हुनकर छलनि, ओहि स्मारक पर मे बाबा सिद्धेश्वर नाथ के नामसँ ओ स्थापित केलखिन आ जमीनो देलखिन। आ जमीन बहुत जमीन किछु पंडा द्वारा या जेना तेना बिका गेल छलै, आ जे बाँकी छै से जमीन छै, जे जमीन हिनका कब्जामे नहि छनि ताहिके प्रयासमे छै सरकारके आदमी जे ओ कब्जा होइ। अच्छा, चलै छी बाहर, बाहरमे सभटा चीज देखाबैके प्रयास करब, लेकिन सहयोगीके कहबनि जे एक बेर बाबाके पुनः अहाँ सबके दर्शन कराबथि। आओर चलै छी हमसब बाहर, जे ग्रामीण सब छथि हिनका सब सङ्गे मन्दिरके चारू कात प्रदक्षिणा करैत हमसब जे छै से सभटा बातचीत कऽ कऽ अहाँ सबके देखाबैके प्रयास करब। आब हमसब ग्रामीण सब सङ्गे बातचीत करैत मन्दिरके प्रदक्षिणा करब आओर चारू कातके जे नजारा छै से अहाँ सबके देखाबैके प्रयास करब। जे मन्दिरमे पुजारी जी कहलथि हँ जे बहुत रास जमीन छै, कतेक जमीन छै लगभग? लगभग जमीन 13 बीघाके लगभग जमीन छलै, जे सबटा बेच बिकिन के ई अपना भरि फरोख्त कए देने छै। आ कम्पस बाँकी छै, जे कम्पस एखन कब्जामे छै। चारू कातसँ छहर देवाली दए कऽ घेर बेर कऽ कम्प्लीट भेलै हँ, गेट बाँकी छै। आ आओर कार्यक्रम जे छै से भीख माँगि कऽ सब चारू कातसँ एहि मन्दिरके, एहि 5 गाँव 10 गाँवमे भीख माँगि कऽ एहि मन्दिरके पुष्टिकरण भेलै हँ। आ एखन तक लोक लगले छै, सरकारके सहयोगमे गेलै। आब एखन की सरकार करथिन से जहन करथिन तखने हम देखबै। एकटा अहाँ शब्द एखन कहलियै यऽ, आओर चलै मतलब चलैत चलैत हमसब बात करै छी जे एकटा अहाँ शब्द एखन कहलियै यऽ जे भीख मांगैवला, जखन कि कोनो भी मन्दिरमे भीख नहि होइ छै, ओहिठमा दान पुण्य लोकसब दान करै छथिन। हमरा तऽ ठेठ भाषामे अहाँके कहलहुँ हँ, हमसब 4 आनासँ लए कऽ 1.25 रुपैआसँ लए कऽ 500 5000 तक मनसा देवी पूर जे मनोरथ पूरा लगलनि हँ तऽ लोक अपना मोनसँ जिनका जे होइ छनि श्रद्धा से लगबै छथि। किछु दिन पूर्व एहि मन्दिरके से पर्सनल महीनामे मौजामे हिनकर रेवेन्यू बदाके कयल गेलै, जकरा ओतऽसँ कुणाल साहबक ऑफिससँ जहन ओ पेपर अनाउंस भेलै, तकर बाद शुभंकरपुर पहदी मौजाके जनता जतेक छलथि ग्रामीण से जागि गेलथि आ जागि कऽ ओहिमे अपियर भेलखिन। अपियर भेलाके बाद ओ हाकिम ओहिठामसँ अञ्चल द्वारा, जिला द्वारा सभटा एकर रेवेन्यू अनबेलखिन। ओहिपर मे हँ हँ ओहिपर मे CBI बहाली भेलै। ओ जे रिपोर्ट केलखिन ताहि मोताबिक शुभंकरपुर पोहदी मौजा कए कऽ ओ फैसला केने छथिन, जे फैसला हुनको लग छनि। पोहदियो ग्राममे मुखियाके दरवाजापर मे राखल छै हुनका हवेलीमे, आ ओहि अनुकूल एतऽ कैम्प छै। ओना शान्तपूर्ण महिनामे पहदी औरो औरो गाँव सब मिलकऽ बड़ा शान्तसँ एहिठाम व्यवस्थाके साथ चला रहलै हँ संस्थाके। किनको लोभ लालच एहिठामसँ नहि छनि। शान्ति भऽ कऽ बाबाके नरक निवारण चतुर्दशीमे भयङ्कर मेला लगै छै। अपनेके हम आग्रह करब जे आबिकऽ एहिबेर 2024 नहि 25मे ओ नरक निवारण हेतै, से अहाँ जरूर समय दियै आ आबिकऽ तऽ हमसब प्रयास जरूर करबै। चूँकि हमसब, हमर सबके इएह रहै छै जे विभिन्न मन्दिर सब, बहुत रास मन्दिर छै अपना मिथिलामे, तकरा इतिहास हमसब देखाबै छियै। लेकिन प्रयास करबै जे हम अवश्य जे छै से नरक निवारण चतुर्दशीमे एहिठमा आबी आओर एहिठामका देखाबैके प्रयास करब। अहाँके की नाम भऽ गेलै? हरिमोहन झा। अहाँ एहि ग्रामीण छी? हाँ, पहदी गाम। पहदी गामके की मन्दिरके इतिहासके बारेमे की अहाँ सबके पता चलल? इतिहासके बारेमे हमरा बुझलासँ, हमरा सब बहुत बच्चा सब अबै छलहुँ, कमसँ 1974 75मे से हमसब एतऽ खेत पथार छलै तऽ आबै छलहुँ, तऽ देखै छलियै जे एहिठुमा एगो भूत पिचास किछु नहि छै, सन्नाटा छै, सबटा डाभी छै, सबटा कुश छै, एकटा हरा पौधाके तऽ नहि छलै, एकटा हरा पौधा नहि छलै। तहन हम युवक पहदीके कमसँ कम 50 आदमी एतऽ शनिके आबैके कोशिश केलहुँ। शनिके रातिके ओतऽ रहलहुँ आ भोरमे 50 आदमी रहलहुँ, सबटा कोदारि चलेलहुँ, खुरपी चलेलहुँ। अच्छा, ई जे जगह बाउंड्रीकरण कयल छै, ई बाबा के मंदिर के जमीन छै? हँ, बाबा के मंदिर के जमीन छै, 4 बीघा छै ई एखनो। आब बचल एखन 4 बीघा। बीघा ई घरारी छै। एखनो छै, ओ दक्षिण सेहो छै मेला पूरा ओतऽ तक। अच्छा, ई बगल में जे धार छै, ई कोन नदी के कमला नदी। कमला नदी छथिन। कमला नदी के किनार में महादेव के ई मंदिर स्थित छथिन। तऽ ई जोगियाराके छलखिन मसोमात, ओ जहन बँटवारा केलखिन तऽ 14 बीघा जमीन एहि मन्दिरके ओ देलखिन। आइ पण्डाके से अथीमे कऽ कऽ, की कहै छै, सेवकमे, की कहै छै ओकरा? नाम दऽ देलखिन सेवकमे जे पंडा रक्षा करतै, रक्षा मतलब ई करतै। मंदिर, मंदिर के पूरा अपन पूजा पाठ करथिन, जमीन सबके रख रखाव करथिन। और जे जमीन छै तऽ पंडा जी के मानि लिअ मंदिर के अगर आमदनी नहि छै तऽ ओहिसँ ओ अपन गुजर बसर सेहो करथिन। तऽ ई सब आबि कऽ सब छोड़ि देलखिन। हिनकर पिता तिता सबटा जमीन जे रहै सब बेच लेलखिन। तहन हमरा सबके भोला बाबा एहन संजोग भेलै बजेला, तऽ हमसब 50 गो युवक पहदीके से एतऽ 8-8 दिन रहिके 7 बेर 8 बेर नवाह केलहुँ। ताहि मोताबिक जे गमछामे 2 पैसा ही चलै छलै तहन, नौरी, नवटोलिया, पहदी, महिनाम, कटबसा, चावल, 2 नया पैसा ई असूलिके से 13 रुपैए बोरा सीमेंट लगेने छी आ जतेक पौधा यऽ, पौधा यऽ, सब हमरा सबके रोपल छै। अच्छा, मतलब एहि मंदिर में जते ई गाछ सब देखा रहल यऽ, आम के गाछ, कटहर के गाछ, सबटा अहाँ सब? हम सबटा। एकटा हरा पौधा नहि छलै तऽ। अद्भुत नजारा अहाँ सबके हमसब देखाबे के प्रयास करब जे ई बाबा के मंदिर के ई देख रहल छियै, छोट बाउंड्री छै एहिठमा पहिल जे मंदिर के प्रांगण छियै, और एहिके बाद अहाँके देखाइत हैत ई पूरा गाछ वृक्ष सब जे छै से सुन्दरसँ लागल छै। और ई जे छै से ओहोमे देख रहल छियै विभिन्न शौचालय। चूँकि मंदिर परिसर छै, एहिठमा बहुत रास भक्त सब आबै छथिन, महिला पुरुष सब गोटा आबै छथिन, तऽ एहि सब चीजके अति आवश्यकता पड़ै छै, ताहि दुआरे सबटा बनायल छै। और अद्भुत जे छै से अहाँ देख रहल छी चारू कात जे छै से आमके गाछ, केराके गाछ, कटहर, तकर बाद जे छै से विभिन्न फूल सबके गाछ सुन्दर जे छै से एहिठमा। अच्छा, ई एहिठमा शिवरात्रिके जे मेला होइ छै से केहन होइ छै? बहुत सुन्दर मेला होइ छै, धूमधामसँ। एहि महिनामे पहदी औरो औरो गाँवके लोक, 10 गामक लोक आबै छथिन, जनानी पुरुष सब दिनसँ राति तक एतऽ रातिके रहितो छथिन। एहिठाम सब केओ अपन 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 सामान आनि कऽ जकरा जे मोन होइ छै से हुनका विवाह जे मनायल जाइ छनि ताहिमे सहयोग लए कऽ आबै छथि आ यथाशक्ति प्रदान करै छथिन। वाह, ई अद्भुत जे छै से। आओर हमसब देखाबैके प्रयास करब अहाँके जे एहि मन्दिरके प्राङ्गणमे किछु छोट छोट मन्दिर सब आओर छै, जाहिमे विभिन्न देवी देवता सब सेहो विराजमान छथिन। मनसापूर्ण, संकट मोचन हनुमान मन्दिर सब सेहो छथि। लेकिन अच्छा, एकटा चीज अहाँ सबसँ बात करब हमसब जे मानि लिअ जहाँ तक हमरा सबके गाँवमे एलहुँ या तऽ पता चलल हन जे बाबा बहुत सहजोर छथिन। सत्य बात। जे भक्त जे केओ एहिठमा निष्ठासँ, श्रद्धासँ जे मनोकामना करै छथिन ओ पूर्ण होइ छै। एकदम पूर्ण होइ छनि, मनोकामना पूर्ण होइ छनि। पूर्ण भेलाके बाद जे हुनकर पुरि जाइ छनि तऽ ओ आबिकऽ सब एहिठाम 4 गो 5 गो के रुद्राभिषेक रविके, आ ई एखन सावन सोमवारी चलि रहल हँ, सोमवारी दिना 4 गो 5 गो के रुद्राभिषेक 10 गो के समय पर मे से होइ छै। बैसाखमे रुद्राभिषेक लगातार चलिते रहै छै, फागुनमे लगातार रुद्राभिषेक चलिते रहै छै। एहि तरहे एतऽ जिनकर जेहन मनोरथ छनि से सब दिना पुरैत रहै छनि, आ सब दिन कम बेसी रुद्राभिषेक होइत रहै छै। एखन हमसब देखा रहल छी अहाँके मन्दिरके जे चारू कातके दृश्य छै से देखाबैके प्रयास करब, आओर मन्दिरके मुख्य प्रवेश द्वार जे छै तकरा बादो बहुत रास जगह छै, ओहो सबटा चीज अहाँके हमसब देखाबैके प्रयास करै छी। अहाँके सामने देखा रहल यऽ मनसा पूर्ण संकट मोचन हनुमान मन्दिर। हम सहयोगीके कहबनि कनि आगू आबथि, चूँकि आब मन्दिर कोनो भी जे मन्दिर रहै छै, शिवालय रहै छै अथवा कोनो भी मन्दिर रहै छै, तऽ एकटा मन्दिरके प्राङ्गणमे एकटा विशाल मन्दिर रहै छै, आओर तकरा बाद ओहिठमा छोट छोट आओर मन्दिर सब रहै छै, जाहिमे विभिन्न देवी देवता सब सेहो विराजमान रहै छथिन। आओर एखन हैया ई सामने अहाँके देखा रहल यऽ जे हनुमान जीके ई सुन्दर सन जे छै से महादेव बाबा भूतनाथके सामने जे छै से ई हनुमान जीके मन्दिर छै। आओर एकरा बाहर जे छै से बड़की टाके कैम्पस छै, बड़की टाके कैम्पस छै। हम सहयोगीके कहबनि कनि आगू आबथि आओर ओहो सब अहाँके देखाबैके प्रयास करब। चूँकि कोनो भी जे मन्दिर रहै छै ओकर रखरखावके लेल जगह बहुत बड़का जरूरी रहै छै, मेलाके लेल प्राङ्गण बड़का जरूरी रहै छै, आदमी जे जमा हेथिन ताहिके लेल जगह बहुत बेसी मायने राखै छै। तऽ ई एहि ताहि दुआरे जे छै से अहाँके एहिठामका दृश्य देखाबैके प्रयास कऽ रहल छी। ई देख रहल छी जे सामने बड़का टाके जे बाउंड्री दीवाल देखा रहल यऽ, ई एना कऽ कऽ जे छै से आयल छै। एहि कात जे छै से दहिना कात अहाँके कमला नदी बहि रहलखिन यऽ, आओर ई चारू कात मन्दिरके ई प्राङ्गण छियै, जाहिठमा हमरा सबके किछु ग्रामीण सब सब गोटा छलथि यऽ। एहिठमा देख रहल छियै लिखल छै श्री भूतनाथ मन्दिर कमला तट ट्रस्ट। हमरा सबके जे पता चलल हन ग्रामीण सबके तरफसँ जे एहि मन्दिर परमे चूँकि आब लगभग सब मन्दिर परमे होइत एलैए जे मानि लिअ माङ्गलिक कार्य सब जे छै से बहुतो रास मन्दिर परमे शुरुओ भऽ गेलैए। बहुत रास मन्दिर परमे पहिनेसँ माङ्गलिक काज सब होइ छै, जेना मूड़न, उपनयन, विवाह, ई सब चीज होइ छै। तऽ हमसब बातचीत करब जे एहिठमा एहिठामका की केना व्यवस्था छै, जे मानि लिअ एहिठमा सेहो जे छै से माङ्गलिक काज सब होइ छै। हँ हँ, एहूठाम माङ्गलिक कार्यक्रम होइ छै। आओर चलै चलैत चलैत कनि बाहर प्राङ्गण तक सेहो चलै छी, प्राङ्गणके सेहो। बाबाके मन्दिरसँ लए कऽ कमला तट पर तक जे मनोरथ पुरै छै, जिनका धियापुता नहि होइ छै, जन्म लै छै, तऽ सबहक एहिठाम आबि कऽ मूड़न करबै छथिन, आ मूड़न करबैत आ जे सकै छथिन से बाबोके दै छथिन आ पण्डो बाबाके दै छथिन। अच्छा, एकर कोनो मानि लिअ जेना आन मन्दिर परमे एकटा निर्धारित कयल छै जे विवाहके लेल 5000 या 10,000 एना कऽ कऽ, ई निर्धारित एहिठमा नहि छै? से निर्धारित नहि छै। एहिठाम जिनका जे श्रद्धा होइ छनि से दै छथिन आ ओ लै छथि। एहि परमे कोनो बैंड नहि लागल छै जे अहाँ 5000 कि 10,000 दियौ। ओ 1.25 टाका देथिन सेहो, आ 500 देथिन सेहो, आ 5000 देथिन सेहो, अपना सुरक्षासँ जे देथिन सएह लै छथिन। अहूँके घर एहि गाँव यऽ? महिनामे हमर घर अछि। की बाबाके महिमाके बारेमे की अहाँ सबके जानकारी यऽ? जहाँ तक अहाँ सबके मानि लिअ चूँकि ग्रामीण छियै तऽ अहाँ सबके बाबाके बारेमे नीक जकाँ बुझल हैत, की एहिठामका इतिहास सब छै? एहिठुमका इतिहास छै जे सिद्धेश्वरनाथ महादेवके मन्दिर छियै, आर महिनाम पहदीके बीचमे ई मन्दिर छै। अहाँके मौजा जे छै से शुभङ्करपुर पहदी पड़ै छै। प्रसिद्ध मन्दिर छै, ऐतिहासिक मन्दिर छै। एहि मन्दिरपर जे छै से विभिन्न तरहके श्रद्धालुगण सब आबै छै, पूजा पाठ करै छै। अच्छा, एहिठमा जे हमरा सबके पता चलल, चूँकि अहाँके ग्रामीण सबसँ सेहो बातचीत केलहुँ यऽ, ओहो सब कहलथि यऽ जे भक्त जे मनोकामना लऽ कऽ एहिठमा आबै छथिन से बाबा सब गोटाके पूरा करै छथिन। ई कहाँ तक? हँ, बाबा सबके पूरा करै छथिन मनोकामनाके। सबके जे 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 भक्त एहिठमा आबै छथिन बाबा लगमे अपन अर्जी लऽ कऽ हुनकर मनोकामना पूरा होइ? हँ हँ, पूरा होइ छै मनोकामना। ई सामने अहाँके देखाइए ई धर्मशाला जे छै से मानि लिअ एहिठमा, हँ, सरकारके तरफसँ एहिठमा देल गेल छै। माननीय श्री सुनील चौधरी जी द्वारा ई जखन विधायक छलखिन यऽ तखन ई जे छै से निर्माण कयल गेलै। एहिठमा भक्त सबके जे दूर दराजसँ जे भक्त सब आबै छथिन या फेर मौसम खराब भेल, बारिश तारिश जे हुअ लागल, तऽ सब गोटा एहिपर मे बैसला, आराम केला। आओर ई एहि प्रकारके ई देख रहल छियै सामने जे छै से बड़की टाके प्राङ्गण छै आओर प्राङ्गणके बाद जहाँ तक ई सब कहलथि यऽ जे प्राङ्गणके बाद जे छै सेहो जगह छै मन्दिरके मन्दिरके सेहो जगह छै आ ई कमला नदीके किनार किनारमे जे छै से एक तरफसँ पूरा नदी जाइ छै आओर एक तरफ बाबाके विशाल जे छै से एहिठमा जगह छनि किछु हालाँकि एखन अनदिना सावनके शुरुआत छै आओर ग्रामीण मन्दिर छै तऽ आदमी जुटै कम छथिन चूँकि बहुतो आदमीके एहि सब मन्दिरके जानकारी नहि छनि हमर सबके प्रयास अइ जे ई जानकारी सबगोटा तक हमसब पहुँचाबी। ई सहयोगीके कहबनि कनि आगू आबथि, एहिठुमासँ अहाँके देखाबैके प्रयास करब। ई बगलमे जे छै से कमला नदी बहि रहलखिन यऽ आओर नदीके तटपर मे एखन हमसब आयल छी। बस एहि कातमे जे छै से मन्दिर आओर बगलमे जे छै से कमला नदी बहि रहलखिन यऽ, जे सिंचाइके दृष्टिकोणसँ अगर एहि सब गामके सेहो देखियौ तऽ सिंचाइके दृष्टिकोणसँ बढ़िआँ छै। नदी बगलमे छै तऽ उपजाउ जमीन छै, सभटा चीज अहाँ सबके। चूँकि एहि मन्दिरके जे बहुत रास जमीन छै, जखने गाँवके जमीन छै तऽ गाँवके जमीन उपजाउ छै तऽ ओहो जमीन उपजाउ हेतै। सिंचाइके प्रचुर मात्रामे व्यवस्था छै। कमला नदी, माँ कमला जे छै से स्वयं एहि गाँवमे विराजमान छथिन। तऽ एहि प्रकारके एहि मन्दिरके सभटा चीज, इतिहास सब सभटा चीज अहाँ सबके देखाबैके प्रयास केलहुँ यऽ। केहन लागल? आशा करै छी जे अहाँ सबके खूब नीक लागल हैत। सबगोटेसँ आग्रह करब जे वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ ली आओर एकटा छोट छिन निवेदन अहाँ सब गोटासँ करब जे जे गोटा चैनल पर मे नव छी से चैनलके सब्सक्राइब कऽ ली आओर जे गोटा फेसबुकके माध्यमसँ देख रहल छी ओ फेसबुक पेजके फॉलो कऽ ली। एहिके सङ्ग आब आज्ञा लेबाक समय भऽ चुकल छै। फेर अहाँ सबके बीच उपस्थित हैब कोनो आन गामसँ, कोनो आन शिवालयसँ, जाहिठुमाके किछु इतिहास होइ। आओर एकटा अहाँ सबके बात सेहो बता दी, यदि अहूँ सबके गाँवके अगल बगल कोनो या गाँवमे कोनो एहन शिवालय यऽ जकर इतिहास छै, जाहिके बारेमे बहुत कम लोक सब जानै छथिन, तऽ अवश्य हमरा सबके फोन करी। अहाँके स्क्रीन पर हमर नंबर देल हैत, ओहि नंबर पर मे फोन करी। हमसब ओहि जगह पर मे जाकऽ ओहि चीजके अपना चैनलके माध्यमसँ, जे अहाँ सबके ई चैनल यऽ जागू मैथिल, ताहिके माध्यमसँ अहाँ सबके बीच राखबाक प्रयास करब, अहाँ सबके देखेबाक प्रयास करब, विभिन्न आदमी तक एहि चीजके, एहि सन्देशके पहुँचेबाक प्रयास करब। आब आज्ञा लै छी। जय मिथिला, जय हिन्द।